हँ ले कनी काल सुति रहै तऽ सुतै नहि छौ ओ सबटा काम धाम पड़ल यऽ ए, खाना ला। खाना देब अखने तुरते खाय लेल बैसलहुँ हम बुझलहुँ एक तरफ घर काम से नहि फुर्सत यऽ खा दिअ ताहिके बाद दै छी एक तऽ मतलब बेटा साँय अहाँके जे छै भूखे छै हैं साँय के जे छै पेट मे जे छै चूहा अथी करै छै आर अहाँ जे छै भरि थारी खा हँ रहल तऽ छी से गेल रहै जलखै कऽ कऽ हम एखन से निराधार भूखल नहि छियै बुझलहुँ हँ जो तू जो बापके देखै छँ कि सीधा बदलि लै छँ ये बदलि कथी लै छै अहाँ खाना देब कि नहि देब हैं अते देर से कथी करै छलियै ये हैं जहन बुझै छियै घरवला के आबऽ के समय छै खाना खेतै ग हैं तऽ झूठ फूस के जे छै तऽ थारिया लऽ कऽ बैस जाइ छै ओतऽ थारिया लऽ आइयो कऽ बैस एगो जाइ छै अहीं सबटा के भूख लागैया हमरा भूख नहि लागै छै हँ से तऽ कथी करैत रहै छी भरि दिन सब हैं? की कथी करते करैत छै रहै घरक छी काम करैत रहै छै एगो रहैया अहाँके पेचरी से भरि दिन हमर दिमाग खराब केने छै हँ की हमरे नहि पचरी छै तोहर तऽ छौहे ने हमर तऽ छौ बुझले ने ले ने फोन तो खेबो नहि करबो झूठ फूस के खुएने हेबी अपनो ठूसने हेबे दुनू जे छै माय बेटा जे छै ठूसने हेबे हैं आ झूठ फूस के जे छै तऽ थरिया लऽ कऽ बैस गेल एक बात कहू अहाँ हमरा खाद देखै छी तऽ आगि लागि जाइया हँ आगि लागि जाइया अहाँके हमरा के लाग राख जखन अहाँ लागल सबके ठुसा दै छी तखन तऽ हमरा नहि आगि लागैया जहन डॉक्टर मना केने छौ एते एते अचार नहि खायके लेल तऽ झूठ फूस के जे छै अचार लऽ लै छी हैं की करब अचार नहि लऽ नीक लै छी। लागैया नहि ई बैगन आलू हमरा नहि नीक लागैया एक रत्ती नहि एहन करे ने बाबूजी के कही मनी ऑर्डर कऽ देतौ बुझलियै आओर बैस कऽ खइहे मटर पनीर जन लागै छै कते खुआबै छी न तू आरो जे बापक घरमे खेलियै ने मनसा से तऽ तू कहियो सातो जन्ममे नहि ए खुएलही की हमरा। खेने हेबा बुझलह नहि ने? खेने हेबा ने से तऽ भगवान जानै छौ तोरा हँ, आत्मा ओएह जानै छौ खेलहा आ कनि पिलहा कनि हमहूँ शरीर जानै छियौ छियै बुझलह ने नून ओएह रोटी मार खेलहा भात खेने पिलहा हेबा शरीर आ झूठ छियै। फूस गे शरीर केहन छौ फोकला छौ से हम नहि बुझै छौ हँ तऽ कतबो आंधी तूफान कतबो एतौ चै चै आ पै पै उधिया करबो ने तैयो जहाँ तक खेबो नहि तब तक नहि देबो बैसल रहतौ हँ तऽ नहि देबही ने नहि। नहि देबही ने नहि। तऽ तोरा के लाज नहि लगै छौ कि लाज नहि लगै छौ हैं हमरा लाज नहि तोरा लगै नहि छौ लाज लागै छौ तुम खा ले खो नहि रह दी छोड़ दी घरक काम एगो नहि करबा नहि जो अपन जन्म लऽ ठीक छै ने हा जोरो बाप हम कतऽ लऽ के जेबै गे हम कतऽ लऽ के जेबै जतऽ लऽ जाओ जतऽ रहै छी बाप ततऽ रो लऽ बाप बाप रो बाप ई खा जात मुँह जा खा जात हमरा तू खेमरो खेमा तू हमरा हूँ खा लू सब मिल कऽ खाय वाला रहता ने तऽ खाय लैतू तोरा बुझले ने हैं नाक ड्रामा दम करिया कऽ दे मुखिया। हमरा भरि दिन हम खटैत रहै छी भरि दिन काम करैत रहै छी भरि दिन बेचरीक सम्हारैत रहै छी आ ताहिके बादो नहि तीन कोनो आदमी के लेल खाना बनबै छी दू तीन टा कपड़ा लत्ता धोबै छी हैं अब दू पाँच मिनट एकरा में लगै छै तो समय देखी ने तखन ने पता चलतौ जे तीन आदमी के लेल बनबै छियै तहन एकरा सम्हारि कऽ देखी ने एक दिन बाप रो बाप बाप रो बाप गे तू हमरो वाला काम कऽ के देखी तखन तोरा पता चलतौ किया सम्हारै बुझली छी सम्हारही तऽ जो तू ड्यूटी कर गा तू ड्यूटी कर आ पैसा कमा के ला जो तू हुर ग हम बस गेला खाली पूरा बस रह, तू हुर जो। हुर ओहो तू पहुंचा देबा के पहुंचा देबी पहुंचा हमरा दब मगे। हाँ? भरि ए, दिन पचरी खाली के, नाटक, बुझला? नाटक। नहीं खाब हम आब खा लेलहुँ हम जते तोहर बात छलै ने सब खा लेलहुँ पेट भरि गेल हमर हँ तऽ नहि खेबो बुझला? ने तऽ हम तऽ खुशामद नहि करबो खाइए ले खाइए ले बुझल रह भूखल जब तू गे, सब हमरा नहि बुझबह तोरा तऽ हम लाज कथी नहि लगै बुझबह? छौ हँ? स्याह से हमेशा जे लड़ाई करैत रहै छी हम कथी बुझबो? स्याह से सब लड़ाई करैत रहै छी सएह रहै छै सएह सन गे, तखन बच्चा तोहर सुनै छौ बुझले ने हँ हैं? तऽ बच्चा खाली सुनै छै तऽ बच्चा तोहर नहि सुनै छौ हँ तोरो सुनै छौ ने जेहने तू छी ने तेहने बच्चा हेतौ काल्हि खुना हँ बुझलहुँ? नहि तोरा पता नहि जेतौ तोरा पर नहि जेतौ सब जे हँ, बुराइ हेतै से हँ, बापे हँ, पर तोरे जेतौ पर जेतौ, बुझले तोरे पर और जे जेतौ। अच्छा हेतै से my पर हँ जेतौ तऽ तहन की कहलकै मौगिया रहै छौ तोरा साथे हमेशा और जेतै बाप पर जेतै आ चल ने मुँह हाथ धो दै छियौ हँ मुँह हाथ चल, धो दै छै पूरा जे छै छोड़ि मुँह दै मे छियै। लगेने छै आ तकर बाद कहै छै नहि हम नहि खायब धिया नहि पुता मे पीब, दऽ लगै दै छियै चल उठ कते देर मे अबियौ कते देर मे ठुसबै खाना हम देबै नहि तऽ दऽ ठुसै दे छी आब तोरा हम पहिले दऽ दै छियौ तकर बाद अथी करब खायब ओहो तू पहुँचा चल नहि ना। देबै हमरा तू पहुँचा नहि देबै बुझल ने ओहो तऽ सलक माय तऽ कहबी जे हमरा घरवला जे हँ छै तऽ खाना बैठ जे जेतै छै नहि आबै छौ खेनाइ तो की बात अरे देख आब गर्मी ओ बढ़ि अपने गेलै बुझल ने हम जाइ छी की भेलै देख एकरा केना छोड़ि देबै आ कहाँ जे चललै पलंग बना दहक और ओहि पर राखि दहक हैं सोफा बना दहक। टोटली बुझलक ने? हरदम अनटोटली कतऽ माथा पर रखिए माथा पर रखिए धिया पुता जे खेलै छै हैं खेलबे तो आ कतऽ जायके प्लान करै छलै खाना खाइ लिअ मौगिया जे छै बैस कऽ भरि थारी खा रहल छलै हम कहलियै खाना दऽ दे हमरा तऽ कहै छै हम खाना खेबै ओहिके बाद देबै बताबऽ तऽ हँ तऽ जे माथा पर चढ़े नहि छै तेना चले हो चले हो आइ तऽ इएह कहलको ना काल्हि होके कहतो हम देबे नहि करबो खाइ लए तऽ तोरा नीक लगता तोरा नीक लगता ने हमरा हैं? नीक लगतै इएह दुआरे कहै शुरू से माथ सहिते पर हमरा लोक चढ़ेने छै उचित बात बाज ठीक बाप छै रे, ने? लागि गेलै, आ बेटा लागि देखल मुँह दोखा वाली बात नहि कर कान पासने रहै जे छै तऽ बुझै छियै कि हमर घरवला अयलै खाय लए तऽ कनि हाथ मुँह धो के पहिले एकरा तऽ तऽ घरे मे भूख लागै छै ससुरे के भूख लागै छै हमरा भूख नहि लागै छै अहाँके तऽ दुनू बात सुनि के तऽ आब तऽ हमरो भूख मरि गेल हँ तऽ नहि देबन हमहूँ खाय खाइ लए जाइ छी। नहि देबन ककरो नहि ककरो नहि देबन खाय लए देखै छी? सबके आगि लागले रहै छन पेट और मे। एकरा से नहि जितबै हम। हम बोलिए नहि एकरा से कहै कि नहि हमर जितबै। बुढ़बा की बुझलक कहै ने? बुढ़बा की दुश्मनो के हम जे छै ने मौगिया ने माथा पर आबै हैं? खाउ हमर पटाउ माथा कते पर होइ छै सवार। हँ ई सब तऽ एक बार ठक गेल छथिन तऽ अहाँके खाइत की गिनैत रहै छै हम गिनैत हम रहै छै खाइए लेल छलहुँ बैसल तखन ई मनसाय न करू तऽ एकर बेटा एते देर से करै की छलै जे अखन खाइ छी सुतल छलियो छानि कऽ सुतल बुझलियै ने हँ। सुतल छलियै हँ तऽ छोड़ि दै छियनि राति सब नहि बनेबनि खेनाइ पिनाइ देखै बोलिए से पेट भरबै आ, चल अंदर चल देखै छौ चल देखै छी रात में खाना कैला नहि बनेतै नहि अब बनेबै बनेतै ओनाहिते गोस्सा नहि पिता बनेबै। तब टंगड़ी तोड़ि देबै टंगड़ी तोड़ि देबै हँ, देखै छियै ककर टंगड़ी तोड़ि दै छिन से ये अहाँके बड़ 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 चल बोली बढ़ल चल अपना बेटाके पहिले समझा लो ठीक छै ने ठीके कहै तकर बाद हमरा देखियै जे बेटा कमाइ है समझा ना लो। ओकरे बोले कमाइ छै तऽ हमहूँ जतेक हम घरमे करै छियै ने एगो बच्चाके राखै छियै तक हम बाहर करि देबै चूल्हा चौका करै छै देखथुन एक दिन खा देबै खा न ले तब तहु पीना के जाइ छै कथी पीना पीना छियै नहि तऽ अरे निकालियो ने खाय जे ले जे मौगिया कहतै से से बात मानियो कर खा ले खा ले रे उएह बैस कऽ खा पुतहु तोहर बने नहि छौ बाप रे बुझलह दालि भात चरौरी पापड़ फलाना धिकाना से तऽ बैस कऽ खा शौखे लगल हाँ तऽ शौख तऽ जरेला आ हमरो जरा बना के दे।